देखी तऽ ई चूल्ही पर चढ़ले रहतै आ ई महारानी सुन कथी मुँह तकै छै आँय? एको रत्ती एको रत्ती ज्ञान न है से भैंसी के दाना चढ़ल है, हम लाइरो दै छियै हाथ गोर ना हो भगवान ने देले हो हाथ गोर आँय? एते तू सब लापरवाही भऽ गेला ओ बुढ़बा के जब पता चलतै तो तोरा सुन के राम छोड़ा देतौ हाँ हम कोमर कोमर करू भोर से उठलियै बर्तन धोलियै घर अंगना कैलियै भनसा कैलियै उहो बना देली सब चीज हम ही करू आ वो कथी करे है वो महारानी पलंगरी पर बैसल है टांग हिलबैया टांग हिलाबैत रहतै आ काम नहि कथी करतै टांग हिलाबै छियै हम जे कहै छी टांग हिलाबै छियै हाँ कथी टांग हिलाबै छियै हम घरो करी आ बाहरो करी काम अहाँके बात सुनली कि ने तऽ तोरा तऽ हम एको गो काम नहि देखलियो करे से तोरा केना बाहर में के गोबर उठा के फेंक देलक भैंसी के बाहर कर देलक सब चीज बुढ़बा अहाँ जे उहे करलक। बताओ तऽ बुझ राख से की करतौ से तू ही सब जानिए तो ई सब जानी। ओकरा कहियो ना घर के एक काम राति करे यहाँ लए तो नहीं सब जोर हो जे हाथ गोसे ना करो बाप मतारी दूर कर कथी फेर अहाँ करै छियै कथी कथी आँच नहीं लगाइए ओहिमे होतै नहि ओ तऽ भऽ गेल है आरो होतै तोरा करनी से भऽ जेतै अखन ते अभी से तोरा छौकी हम दे दागल लगौ कह दू कहीं चिल्ला जाइए नहीं हम। ढीपल तबा देखा जखन ने तखन छी गरमाइले हमरा सब पर। धीपल ताबा अपना खाली गांव गांव घूमे ल जाइ छी ओतबी करे ल आबै अहाँके तोहर बाप करे छल हो जा तू छल बाप करे छल। के टांग तऽ कथी करी बाहरो में हमी करब सब चीज आ घरो में आबि के हमी चूल्हा खाली फूकी नहीं से तू कथी कथी करे चले घर अंगना हम बाहर के गेल तो सब रह चल खाली सुतल एक रात एक रात सुन के अथी नहीं रही हम जखन ने तखन बैसते कथी रही फदर फदर अहाँ करै छी रहै छी ये कथी पर देखू तऽ दाना भैंसी के दूध कम भऽ गेल ने अरे बाप रे भैंसी के दूध हाँ ए 9 लीटर के दै छलैया से 3 लीटर पर आ गेलै आ एकरा सुन के एक रत्ती नहीं आबै। एकरे सबके कारण से देखो आ तो बूढ़ भेलै समय तऽ पर बच्चा- लगा रे तू गरम कर रहे जल्दी खियाबी ये ई सब केहन एकरा सबके बाप मतारी सिखै नहीं काम केहन बाप मतारी के हैं? नहि जाउ अहाँ बुझि गेली ने जखन हे, केना नहि मतारी जाउ पे जाइत रहै छै ए, लाते ओ सटका नहीं जाओ बाप घर में बैठल मतारी बैठल खाली मोबाइल चलते मोबाइल अहाँ कीन के देले छी हम खाली चलाब टाइम पर मोबाइल टाइम पर खतै आ काम धंधा कुछो नहीं आ भैंसी बूढ़ भेलै तऽ कते दूध देतै बूढ़ो बूढ़ तक ले दैते रहतौ दूध एकटा नया भैंस कीन दै छै हेबे नहि ए, करै छै काम कर नहीं सकै छै ई सब तऽ भैंसी बूढ़ भऽ गेलै नया भैंसी कीन दही आ ओहिके बेलगा दही बेलगा कहाँ के छी दियौ बेच दियौ ने सुन नहीं बाप से बेचबै। मांगला तोहू बाप से मांगला ए ओकरे बढ़िया से खियाबो पियाबो तब ने दूध देते बेसी खाली बापे के पर धन पे लोभ फेर- हवे अहाँ के किने के नहि अथी हवे से हम किनबै अपने कीन ले छी ने अपने किन नहीं। ले छी ने बाप जेना बाप बुझाइ छी बापे पर चल जाए जेना बुझाइ छी एकरे बाप कीन के देने है हाँ बाप कथी ला किन के देबै ये से के तो बोझा बांध के दए देले ह त आब कते देत एते देने ये तब 3-4 लाख टका जे लेली से कथी करली 4 लाख हे भगवान। एको पाइ नहि देने एको पाइ नहि काम देले करू आँच लहराउ नहीं सब बातें करती खाली दहो ना भैंस के खा लाई नहीं देबै हम जाइ छी हम सुते 1 घंटा से काम देख करलक भाइ, हमरा से ए कम से कम 3 टाइम खिबे के चाही भैंसी के तऽ नहि हैं एको रत्ती ई सब बात नहि एको रत्ती बुझै छै ओकरा कहियो काम करे ला हम नहीं करब बुझलियै नौकर छियै हम एहि घर के गिलासे गिलासे घर में वही में गिलासे गिलासे घर में वही में कोना में दाब दाब पीते ई सब अहाँ तऽ भैंस दुइते दुइते जे आधा दो नुका के रखले छी गोहालिए घर में से केना होइ छै जे बोलै छी से बोलै छी से हैं? बौआ दै छु कतु कतु आनि के कतु दै छियो दूध कम भए गेल तकर जिम्मेवारी तोहे सब छै हमरा हाँ। लग कहि छिला कहै छी एकरा कहियो जे कहऽ के से हमरा नहि कहू जे कहे के हवे एकरा कहू बुझि गेली ने ए दुनू के कहतै दुनू के कहते कर आ देख ले बढ़िया से बना के खियबही भैंसी के ई हाँ। हम नौकर छी हम नहीं करबै करती ऊ हमहूँ हम नहि दूध होतै करब, तब तोरा हमहूँ संगे नहि करब, बतियाबो हम। ई नहि करब तऽ हम कथी ला करब से खाली तोरा वजह से एना भेलैया तोहर वजह से ओना होइ छै तू घर में सुतल रहै छी हाँ। बर्तन माज के खाना पकाबै छी हाँ। बड़का काम कर लै छी नौकर छियै जे देबो पकवान सब बना के ठुसबे तऽ किया ने घास काटे ला जाइ छै बाप किया ने घर में किया रहै छै सुकुमार जना घर में रहै छै अथी पे सोफा पे लेटल रहै छै तऽ तू ही घर के कर ना हम ही जाइ छी बाहर हाँ तऽ जो आइ से तू जो घास काटे ला हम ही घर में भनसा करब कैला भैंस के जिम्मा हम नहीं लै छी ये देखलियै केहन छै कोढ़िनी नंबर एक नंबर के बीमारी तऽ तोरा भऽ गेल जे जखन तखन एना ना छै करै तोरा जकाँ नहि ने हम बीमारिया छियै देखै नहि छियै लगै छी बुढ़िया जकाँ अखुनते आ तू कोन छौरी लागी छ खिनते आ नाकर के सोच के आचरा लए लै छी बुझै छी हम बड बुझै छियै तऽ तोरा देखे के उल्टा आचरा लगा घुमल जेतै हीरोइन बन तब किया ने हीरोइन बन के घुमबै से ये तोरा से मुंह लगना से बेकार जे हम अपन घर में जाए हाँ तऽ जाउ तू घर में जो हमहूँ जाइ छी अपन काम करे भैंसी दूह के ई बुढ़बा कतऽ चलि गेलै हे भगवान भैंसियो ए कैला ये अहाँ बार बार बजबे छी हैं यहाँ भरि दिन 4 बजे जाइ छी लेटरिंगे में हम नहि देखै छियै कि हाँ काम काम होइ छै ने अपन अपन काम कोन होइ छै। ए अहाँके हल्ला से हम लेटिंगो नहि केलियै भगलियै हम कहली केला बुढ़िया बजै छै और लेटिंगो नहि करू। जल्दी जाओ हाथ मुँह धो जल्दी जाओ। अच्छा जाइ छी हम हल्ला नहि करू अहाँ लेटिंग करा से सीधा रहि मन शुद्ध भऽ जाइ छै ने। ये बिसुख गेल तऽ कथी दूहा देत अहाँके? ए हाँ छोड़ि दियौ नहि दूहा देत। ए ठीके में साफे बिसुख गेल है। दूधे नहि होइ छै गरै छै एकदम बिसुख गेलै नहि। चलू अहाँ आ चलू चलू चलू। नहीं दूहा देत। एकरा खियाबे नहि करै छै बढ़िआँ से तऽ टाइम पर तऽ केना नहि। दूध देतै। एको रत्ती दूध नहि। भैंसी तऽ बिसुख गेल हाँ खियाबे नहि करै छै टाइम पर तऽ दूधे कहि देतै। एको रत्ती ठोप दूधो नहि देलको। रे भेलै कथी भैंसी बिसुख गेलै या दूध भेलै एको ठोप देखी तऽ अपन भैंसी। हाँ खाही ला नहि दै छै नहि टाइम पर खाही ला नहि दै छै। तऽ हमरा कथी कहै छा? रे तोरा नहि कही तऽ केकरा कही पड़ोसिया के? आब चटी है दूध काहे का हो भौजी रे घरे में भौजी हम की- कथी ला हल्ला आइए। करै छियै? देखियो हम हल्ला करै छियै कथी कहिए भैंसी बिसुइ गेलै तऽ भैंसी के तऽ नजर लागि गेलै खाय के लेल ना आबे देखू तऽ खाना ना आबे भैंसी के लेल। तऽ भैंसी के नजर के कर लगती अहीं के लागत ना? हमर नजर केना लगता भैंसी के डाइन कर देले हबे कोई देखू ना नीचे। का ए कते गेली ए ओझा के लाबऽ पड़तै। ओकरे बात बतियाइ छै भाई भैंसी के अपना भैंसी के के कर तू के खियाइले ना होतै दुआरे दूध ना दै छौ। ये काम चोर सब ई सब सही में कहै छी नजर लागि गेल हबे भैंसी के। ए कते गेली आई? है सुतल पलंग पे लेटल। कैला एते भमियाइ छियै? गई मारब एक के झापर की ना पागल नहीं तऽ हमी भमियाइ छी। तऽ कैला अहाँ सब एकजुट भऽ के हल्ला करै मुंह छियै? पर लिपस्टिक पाउडर लगाओ ना अये भैंसी बिसुइ गेलै माय बाबू अपने परेशान में है ऊपरी से ई भर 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 बचिया। भैंसी बिसुइ गेलै होते कोई नजर तजर लगा देले भैंसी के। ये नजर है ई सब काम कर दे सकै छै ने आ नजर लगा देलकै। सही में कहै छी काम कर के खेबो टाइम पर तब ने चुप होतै। यहाँ सच कहै छी तऽ चुप अहाँ। अहाँ के तऽ अहाँ के तऽ मुँहे लगना बेकार है। आ भैंसियो के एज भेलै ना। हे, चुप माय गे माय। भैंसी के एज होइ छै एके झापर में मुंह लाल कर देबू हम। भरि दिन घर में बैठल बैठल एम्हर से ओम्हर झगड़ा कर फुसर फुसर कर आ भैंसी के खीबे में कते मजा जाओ। तऽ यहाँ के नहीं खिबै छी? देखी छी देखी छी के अच्छा थुतना फोड़ देबू मजा नहीं हम। खाली नेतागिरी करते घूमल घुरते गांव में। रे एगो रे तोरे बहसल पर ई सब बहस गेलै रे मार ले एकरा सबके दूसर का। एगो धामियो के आनि के देखा दही ना तऽ कथी भेल? गे गे कौन कौन दुनिया में घूमे छै मतारी? कोन दुनिया में? अही दुनिया में घूमी। तू चुप ये तोर धामी बाप हम पूछो खाली ना। गए ला बाप के टाइम फोन पर कर खिबो तऽ सब ठीक भऽ जेतै। कैला खाली बापे बच्चा। तोरा सब के तऽ एते बूढ़ बूढ़ भऽ गेला गावे गावे घूमे जा सुनो आ ना बुद्धि ना है। ए फूलचंद में धामी ना हवे ओकरा सान के दियो देखा के है बेटा। अहू के तऽ भाई है मोटका सार के बजाओ ना। हमर नहीं धामी हवे भाई हमर। जारी ए बुद्धि कनी अलगे रह ना भऽ जेतै। ए तू ए बगला ना हैं? देखै छी 3-3 लीटर के दूध दही आ बेच नहीं ले जा। आब खो ना आब हाँ खातै आब खाते आब माय, सब छाली जगह खातै धामी छाली देखाओ। दुनू हम झापि झापि कऽ। हम कथी कहै छी सुनू भैंसी के बेच लू आ दोसर किन लू। ए, चुप निकल निकल जमावड़ा करे हमरा घर में देखबे तू एके चापुर में मुंह लाल कर देबू हम। कतऽ हम भैंसी के बेच लेता खाइबे चटबे खाती जाए। हमही अकेले काटै छी। देखबे कि ना? रे नहीं बाढ़ी रे चोट लागि अच्छा, जेतौ। तू। कोन सन कले रहै छै का? कहि दै छी भौजी हे चुपचाप रहू अहाँ। ए, देखियौ मुँह से चप्पल हटा लिअ अहाँ, ना तऽ फुटबॉल छी। नहि हाथ ई बात। फुटबॉल छी समझा दे माय। ए बेसी नहि बजरो मार तो अभी पिताइल है। लगाबै। मुंह लगाबै ओकरा किया ने लाज है कनको? अहाँ के बड़ लाज है। ए, देखी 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 ए, रे छोड़ दे रे चोट लागि जेतै। घूमल नहीं घूमल बजरो ओकरा मार तो पिताइल है अभी। तऽ ये अहीं सब दिन झगड़ा लगबै छै हमरा सबके। जय जय झगड़ा- लाज न लागि छै झगड़ा लगबै छै एना जे चमकै छै ओना कैला। ए भैंसी बिसुइ गेलै टेंशन भऽ गेलै 2 या 3 महीना भैंसी 9 लीटर भैंसी दूध दैत रहलै। ए, सब दिन भैंसी लगते रहते। सब तऽ कंजूस कंजर सब है। भाई, कोन कोन भाषा ई सब बजै छै? कहै छै से पहिने भैंसी के अथी करही ना से केना होतै? रे अभियो डॉक्टर धामी तामी के ना डॉक्टर के बजो। हाँ डॉक्टर के ना रे डॉक्टर के छोड़ दही गरम गरम खियाबी ना बनी भाषणे करबा खाली। गरम गरम कथी गरम गरम च्यवन प्लास खियाबा ना रामदेव बाबा के। रे नहीं रे रे दाना बनै छै से सब खिया ना। गरम गरम खिबी छा। सुन डॉक्टरो के ला आ धामियो के ला। हाँ सब चीज खा ले। आ धामी तामी के तक लाबे अंगना में हमरा अंगना में तऽ ठीक न होतौ। हमरा भैंसी के कुछो न भेलै पेट देखला न भर दी काम केना करती के। हाँ माय कथी ठीक करे कहै छै। धामी नहि लाबली से तऽ नहि बुझलियै हां एकर गलती तऽ निकालि लेते तैला धामी देखै छी सुनै छी कि ना धामी के बेटी बनै छौ। नजर नहि ये सब बाप जेठ भऽ गेलै, बाप जेठ। हे अहाँ से बेसी बड़का नजर के कर तेज है। हाँ अहाँ के कमे होते। काजर लगा दियो भैंसी के आँखि देखै में छी के देखै छी सुनै छी या कुछ कही ना एकरा सबके सुनै समझा छी कि ना। ना भैंसी हमरा के रहल नहीं कागज जाइ हबे। लगलकै है। हां, चून काबर का टिक्का बना के पूरा हे रोस ए, अपना अहाँ अपना मतारी के साड़ियो है ने पहना देबे हमरा भैंसी के। पहना दियो ना, अपने बहिन बहिन के पिन्हा। देखै छी, देखै छी के। ए, ई छोड़ दे ने, चोट लागि देखै जेतै। छी माय केना दो। ए, चल दै छी माय। ए, छोड़ दे ने, चोट लागि। अब ये हम नहीं पकड़बो ना तो दुन्नू के बिछाना कर देतो अभी। देखो घर फूटे। भाषण। कैला कि हम सब फुटबॉल छी जब गुरकबित रह। घर फूटे के मार अब ले ये गुरका छलो देतो। वो भैंसी हाँ। ये 2 रुपया के हम धरने छलू घर में आ चिपिस्टी वाले घासी। हाँ। छे तो कंजर सब। देखै छी, देखै छी, देखै छी के। माय के रखबे। देखै छी। सबके तो कैला कहि जाइ छौ हाय। कमाई में में घून लागल हबा। गई के त के के खिबी छु गई कोन बाप लगन से आबु जाओ। तो सबटा त गई माय, समझा देही। रे छोड़ दे ना, रे छोड़, रे छोड़ दे। आते से की हट ना। छोड़ दे ना, छोड़। ये विद्या वाला ए, तू समझ गेला? खाइ जाइ छी आब। ए, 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 भगो। ए, चल। ए, भगो एकरा। तू समझा ऐसा? अथी में आयल छी तऽ बाप रे भगवान। बाप। ए, भगे भगे ना। आ यदि हम बीच में नहीं पड़तियो, तो तोरा सबके माय, जाके फुटबॉल बना देतो। भाग ना ऐसा। छोड़ दे, ए, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। हमरा का घर में से चल जती वो बाहर। नहीं करा ए, रसगुल्ला। पुरबा। छोड़ दे ना, जाइ छियै, देखा दै छियै, छोड़ दे। आ तू छोड़, चुप। सुन, छोड़ दे, छोड़ दे, सुन। छोड़ देही। एकरा भैंसी खिया के बढ़िया सब खिबा पिया बढ़िया बा। खिया के देखी तब बोले ना। देखै। तोरा सबके कहि दै छै संभाल दे चल, एकदम। समझा दे। अंग भंग कर कहि जाइ छै सब अंग भंग कर देबो हम। हां। अरे आ छोड़ दे, सुन ना, हमर झगड़ा लागे, एकरा झगड़ा फिर नहीं आबै छी हम। आँय? झर तोरा त खाली झरे लगै छौ। आबै छी कनिका हम। झाड़ा लागल हो कि जा ना झाड़ा फिर आगा।